हो आबू आबू चौरचन के सामान लिया यो, आबू आबू चौरचन के सामान लिया यो, सामान लिया यो, फूल पान लिया यो, सामान लिया यो, फूल पान लिया यो, आबू आबू चौरचन के सामान लिया यो, आबू आबू चौरचन के सामान लिया यो, आबू आबू सामान लिया, चौरचन के सामान लिया, आबू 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 मुरई लिया, मकई लिया, सेब लिया, केला लिया, आउ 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 आउ। पूछो दूधो सारा कमे है का। आ एते आदमी एते चौरचन के दिन में कहाँ से पूरा कर देबै? तें दुआरे बगल में बाल्टी धेने छियै, खाइ से पानी मिला दै छियै, कोइ देखै नहि ने भाई। आ लोक पूछतै कि बाल्टी में की की है, तऽ कहबै दूधे है का। आ, हाँ आबू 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 आबू, लिया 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 लिया। यो ढोरबा बउआ, चौथन के सामान लिया। की लेबै दा काकी? कहली कि हमरा 1 लीटर दूध दऽ दिअ, आइ चौरचन पाबनि छै ने, आइ खीर बनबै बनेबै। चौथन पबनी है? हाँ। 100 रुपया लीटर होत। 100 रुपए लीटर? हाँ हाँ। आयो 50 रुपए 60 रुपए कोई पूछे नहीं है, अहाँ 100 रुपए लीटर दै छी। बताय भ गेल, वहाँ चौरचन पबनी के दिन है का हैं, आ एक दिन में ना महंगाई छै का हैं। अच्छा की करबै, दऽ दिअ 1 लीटर दूध दऽ हाँ दिअ। आब समझदारी वाला गप केली अहाँ। आ चाची, आय पुतहु नहीं आयल यहाँ के सामान लिए ला, यहाँ एलियै हन। पुतहु अयतै सामान लेबे ला कि सास माय बाजार हाट कऽ के देतै? आय खाली आइयो पानि सन के दूध छै, निराला पानि छै। ये चाची एक नंबर गड़गड़ दूध देली हन, एहन दूध तऽ पूरा इलाका में नहीं भेटत। ओ अच्छा। हाँ। ठीक छै, लिअ 400 रुपैआ दऽ देब, जाइ छी हम। भजौका नहीं है के नहीं। बाद में लऽ लेब। अच्छा ठीक छै, हम जा रहल छी। जाओ जाओ, आओ आओ आओ, लिया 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 लिया, चौरचन के सामान ले जा जाओ, दौरी लिया, नारियल लिया, केला लिया, आबू आबू, 500 पारी सेब, मकई लिया, मुरई लिया, रंग बिरंग के चीज है, आबू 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 आबू। कहलन भाईजी मकई देथिन ना। मकई लेथिन? हाँ। हाँ लेथिन। मकई जे है यहाँ के 50 रुपया में एकटा। 50 रुपये? हाँ हाँ 50 बाप रुपये। रे बाप, कते महंग कहै छथिन। आ 5 रुपये 6 रुपये बाल बिका है मकई के, हिन 50 रुपये। आइए चौरचन पबनी के दिन है तो सामान महंगा नहीं रहता है? हाँ? चौरचन पबनी के दिन है तो इतना महंगा हो जाता है। बड़ा मुश्किल से बाड़ी में उपजे रहिए, बुझलिए कि नहीं बुझलिए? लेकिन पबनी है कते तो बिक गेलै लोक अपने महंग लेबे बचलै। करते। आ लिया। लाबथिन गेदा गेदा, एमरी कते आगि लागि गेलै बाजार में, मकई 50 रुपये। आबू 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 आबू, लिया चौरचन के सामान, चौरचन के सामान लिया, आबू आबू, एक से मराठी छै, आबू। हमरा नारियल लैके छै। नारियल? हाँ हाँ। नारियल यहाँ के जे है हाँ। 100 रुपया के होत। 100 के? हाँ। तो बड़का नारियल हेतै ने? लू ना, बड़का लिया छोटका लिया, कोनो लेबै तऽ 100 रुपया कम दिअ बेस नहि हेतै आइ? नहीं, आइ के दिन में ठीक, महंगा ठीक, सामान ठीक। है। दिए पद लिया, रुको 100 रुपया नेने जाओ, हाँ लिया जाओ। आबू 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 आबू, लिया लिया लिया, चौरचन के सामान ले जाए जाओ, ले जाए जाओ चौरचन के सामान। सब आबू सामान तऽ आबू। लैए लेने छियै, सोपारी बिसरि गेलियै, सोपारी केना दै छियै? सोपारी अहाँ के जे 10 रुपया में एकटा दै छै का। 10 रुपया में एकटा? हाँ हाँ। विधे सब विधे। अच्छा हमरा तऽ खुला पाइयो नहि छै। बाद में लऽ जायब। ठीक छै। पानो लेबै? नहि, पान आर लऽ लेने छियै, सब चीज, सोपारी दऽ दिअ ने। बुझियौ आइए पान दोसरा जगह, सोपारी एतऽ लेलियै, ई कोन बात भेलै का? आरो छलै पबनी के सामान सब। सब चीज सामान लऽ लेलियै ग, सोपारिये नहि छलै लेले, लाउ जल्दी। आ लिअ राखू। अच्छा पैसा हमर दऽ दे, 40 रुपया। लऽ लेब संझिया में वापस। हाँ। लऽ ले। आबू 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 आबू, एक से बढ़ के एक वैरायटी है, आबू ओ चौरचन के भैया। सामान ले जाए जाओ। ओ भैया। हाँ। पान दियो तो बिसरि गेलियै हम, मार्केट से पान लेना। पान? हाँ। आ लिअ। लाओ दूगो। लाओ। कते पाइ देलियै? 200 रुपया है। एक देना सौ खुला। 100 रुपया के पान भेल उ। मरतोड़ी के। हाँ। पान है कि अथी चांदी के पत्ता है कि 100 रुपया कहै छियै? यो सरकार आइ के दिन में मोल जोल नहीं, राखू पैसा वापस, जाओ भ गेल। ले जाए जाओ, ले जाए जाओ, आबू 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 आबू, चौरचन के सामान ले जाए जाओ। ओ आबू आबू चौरचन के सामान लिया यो, आबू आबू चौरचन के सामान लिया यो। दूधे पट पट कमि जाइ। आबू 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 आबू, ले जा जाओ, ले जा, ले जा, ले जा जाओ, चौथन के सामान ले जा चल जाओ। चाचा, ले ले केहन पतिया देली, पतिया में तो पूरा भूले है। हाँ, कल पल गेलिए पानी में ढले ला तो हाँ। पूरा पानी गिर गेले। जरबा कहीं के छिट्टा में से पानी नहीं गिरते तो कथी रे? आय कथी गिरते? आय यहाँ तो पावन केना करते हमल में, चल चल पावन। ये तो कोनो बर्तन है रे, आय जब पानी नहीं गिरते में से। ये तो कोनो जमान लागते तो चुई जेते झपटा। दौरी में ओनाहिते रहै है, पानी धरबी धजा के नीचा खसि पड़तौ है ना। ठोका जा गमला, ठोका जा, बेची ला बला बले का हम पैसा दे, हम नहीं ना नहीं ना पैसा दे। ए आय तू बता भऽ गेल हन, बता नहीं भऽ गेल रे। नहीं ये तो है जे पतिया में पानी नहीं गिरते वो पतिया हमरा दे, एमे पूरा भूले है देखे चाक जल जल रे, देखे। ओहन पथिया कोनो नहीं है जेमे से पानी नहीं गिरते। देखी इहो एहने छै, ओ एहने छै, सब तेहने है का। जा बिना मतलब के बात कहैत रहै छै का, कपारे तोर फूटल हौ। हमर क्या कपाल फूटल रहत, देखे जा गमला कत खूनो बहे। हां, तो ने पानी गिरै हौ। कतऽ पानी नहीं गिरै हौ तोरे? कतऽ गिरते पानी? जा, भाग। बात कलैया। अलर बलर लऽ कऽ बुझक तऽ छिट्टा में से पानी नहीं गिरते कथी गिरते रे? आँय? तो पहिले आता बैठ फुली गेल। बर्तन बिका है कि टिन्ही के बर्तन बिका रहले हन, बांस के छिट्टा भेलै तऽ पानि गिरबे करतौ। जा। कहली थकै छाक नहि? ठकै छियै, ठकै। दो चल गोला एता तऽ बने अथी करता। तोरे बाप के ठकि लेलियौ हन? आँय? हमरा ठकि लेलक ना। जा, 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 जा। कलैया। आबू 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 आबू, लिअ चौचन के सामान, रंग बिरंग के फल फूल सब छै। की वाला सरधुआ फाटल दूध हमरा दऽ देले, हमही तोरा ठकेला मिललियौ ह, आरो कोई गाम घर में नहीं ठकेला। ये चाची, अतः तऽ इंसान फाटि जाइ है। आँय, ई दूध के कोन गारंटी? हमरा पाइ दिया, लिया अपन दूध, हम नहीं ई लाके। दूध वापस नहीं होत, फाटि गेलै तऽ जाके फेंक दियौ बगल में। ए, हाँ। ज्यादा बोला तो हम लाठी से हुरे बढ़िया से आके। ए फिर अलग बलर नहीं बाजू। अलर बलर अहाँ नहीं बाजू कहै छी। हाँ। आयो अहाँ ठकै छी गाहक सबके। कपड़ा दुकान में जाइत होबै तऽ ओतऽ लिखल रहे कि जो है फैशन के दौर में गारंटी के इच्छा न करे, तऽ दूध के कोनो गारंटी नहीं। अहाँ लऽ हमरा गेलियै, पाइ दिअ, पाँच फाटि सौ गेल, रुपैआ। बात खत्म करू। 500 रुपैआ लाउ। आय हटाउ, जाउ। आय ढेरवा भैया, आय, आय। नीक नहि होत आय। तोरा, बात ई- ई- जार की खसतौ। देलहक हन? ई- की भेलौ? ई- ई अथी के पत्ता, तिलकोर के पत्ता हमरा दऽ देलक हन, पान के पत्ता समझ के। कथी छियै यौ? रे कथी छियै? मनसुखा, कपार में लिखल हौ रोड़ा, तऽ कहाँ से मिलतौ ब्रेड पकौड़ा? आय पान तऽ तो दे रही हो, लेकिन ई जे है कोन पान भऽ गेलै? आय से तो तू जान हक ना हमरा कथी देलक हन? ई तिलकोर के पत्ता दऽ के हमरा ठकि लेलक। तेना हाँ? कपार तोड़ लए के जरल सौ हौ। रुपया। नसीब नसीब के बात है, तो दे रही हो पाने के पत्ता, लेकिन तिलकोर के पत्ता भऽ कहलखिन गेलै। कि मकई 50 रुपए देबै, आइ मकई में एको गो दाना नहीं है, ई मकई लेकर की करबै? चौठी चान के चढ़तै? आय ये तऽ अहाँ किया ओकर जे खोलि के ओजार के देखलियै अहाँ दाना है कि दाना है? हे, किया देखलियै चेक ओकर? कऽ के नहीं देखता। खोल के नहीं देखते आदमी, आय खोल के में दाना एको गो नहीं, कथी कहै छै पहिले देख सुन के लेबे ला। ई बात देख सुन हम के ही नहीं अहाँ लेते लोग। बुझै छियै कि आँय? मकई में दाना है कि नहीं है। चौठी चांद थोड़े खोलि के देखै है मकई के हम जे ई दाना वाला- है कि नहीं है। जेकर दाना वाला मकई नहीं चढ़ाबन, हमरा पैसा देथिन। ए ए, सामान नारियल वापस नारियल नहीं होत, जाओ ओतऽ से। नारियल में पानि नहि छै तऽ हम लोग की करबै? गेदा गेदा कहलियै? 50 नारियल में रुपया पानि नहि छै तब केना चढ़तै? अहाँके देह में पानी है? तऽ पानि नहि छै हमरा देह में। हमरा बुझाय कि सिरिंज से जे सबटा पानी में से खींच लेलियै हन। हाँ, हाँ, सही नहीं सिरिंज दऽ गेलियै हन। खींच लेलियै। राखू वापस नहीं। हम नहि, हमरा पाइ चाही, हम नहि लैके जायब। आय, हाँ, देखबै यौ, हाँ, देखबै। देखबै। आय, की करबै? दोकान में ध्यान करबै, हाँ। सबके फेंक देबै। ओए, झगड़ा झगड़ा की करतै? सुपारी कतनो फोड़ै छै तऽ नहि नहि फूटै, लिअ तऽ सुपारी पाइ लाउ हमर। की भेल सुपारी में? नहि फूटै है सुपारी। की बुझै? नहि फूटै है? नहि। बुझियौ, देखियौ, किस्मत किस्मत के बात है, यहाँ के किस्मत में ई नहि सबटा हमरा लैके है, हमरा पैसा लाउ, पैसा जल्दी। अरे तोरी बहिन के सबके ठोक गए है का? हमरा दे दे तिलकोर के पत्ता। सही बात, सही बात, सबके ठोकै है। हम लोग भूल वाला पतिया दो देला। आय, ये एक नंबर के थका ले दुकानदार। अगर माले जेता छका। ए, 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 अस्थिर रहो, अस्थिर रहो, अस्थिर रहो, अस्थिर रहो। देखियौ, हे हम सामान सहिए देलियै ना, अहाँ सब गलत बुझाइया ना। कथी गलत गलत? बुझाइया हैं? देखो तो कौन सामान डुप्लीकेट हम बेचै छियै का? भैया डुप्लीकेट है। अइया बौआ, देखा तऽ मकई में एको आता गो दाना देखियौ, है, हे। एको गो दाना है मकई में, आँय? आता देखियौ दूध देखी ओरिजिनल तऽ बौआ रे, दूध फाटि गेल ओरिजिनल हमर। दूध बेच रहलियै हन। दूध फाटि अरे गेल तोरी पूरा। बहिन के निरला पानी है गल, ए बाप रे बा, देखी हाँ, हाँ। निरला ई पानी। सबटा मिलावट वाला दूध बेचै। ओरिजिनल दूध है। माले जेता। मारे जा। सब सामान लेलकै हन से नहि। कोन चीज सोच लेलखिन? हाय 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 मार। जान बचाओ लाख उपाय सागरी सागरी। पैसा फ्री में है, फ्री में। बाप रे बाप रे बाप। बुझियौ बुझियौ दर्शक बंधु, देखलियै अपने सब मौगी सब मारि मारि कऽ कचूमर हमरा बाहर कऽ देलक। ई, कहलियै चौरचन पबनी के दिन है, ज्यादा रुपैआ कमेबै आ तै सोच के डुप्लीकेट सामान सब लेले रहे बाजार से उठा कऽ। आइ बिना पानी वाला नारियल, आइ दूध में पानी फेटै छलियै, सब छलै डुप्लीकेटे सामान। आ से देखियौ देखार भऽ गेलियै, ताहि दुआरे मौगी सब बड्ड मारलक, बड्ड मारि मारलक बुझनी। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करबै, बुझलियै? डुप्लीकेट सामान जे है केकरो दऽ देबै ग्राहकके। पबनीके चीज है तऽ नीक सामान रखियौ है ना, ई नहि कि दूधमे पानि फेट फेट कऽ यहाँ जे लोक सबके देने दैयौ। एहन कार्य भूलो के नहि करब।